के पूरा दर्द हो दिएगा। कते कालसँ हम चखना लऽ कऽ गिलास लऽ कऽ बैठल छी आओर छोटकाके भेजलियै जे यौ जाउ दारू लऽ कऽ आबू, ओ एखन तक नहि एलै हन। आ नहि हमर जमाए सिगरेट आनै लए गेलै हन से एखन तक लऽ कऽ पता नहि दुनूके दुनू कतऽ अटकल छै। साला जब तक हम दारू नहि पियै छियै ने या सिगरेट तब तक हमर मिजाज नहि हरियाइ छै। बुझाइ छै आब दोसर ठाम चौकरी जमबऽ पड़तै हमरा। एकरा सबके जेब खाली भऽ गेलै। हमर साइयो नहि पैसा कौड़ी भेजलक हन जे अपना पैसाके मंगा कऽ पी। देखै छी के निकाल आओत कखन एतै कखन नहि। हमरा बुझाइ ई दोकान नहि तऽ बन्द छै, दूर नहि तऽ हमर जमाए चलि गेलै सिगरेट लए। कमसँ कम सिगरेटो तब तक पीती बैठ कऽ। दुनूमे से कोइ नहि। हम आ गेली कनि, हम आ गेली, आब जल्दी आ। चप्पल ओने रख। चप्पल खोल लै छियै। हाँ हाँ, आब आइए मम्मी जी। हाँ। आ गाँव घरके लोग अगर देख लेतै तऽ की कहतै? आह, गाँव घरके कोन एहन आदमी हमरा लग अयतै बोलै लए? जे मर्दावा मौगी अगर कोइ कहतै ना जे अपना सैस अथी जमाए संगे सिगरेट पियै छै दारू, एकरा तऽ हम बीचो बीच सीधे चीर देबै। हें। आबे हमर दोस्त दारू लऽ के चलिए फोन सिगरेट। एके गो मिलल? ए बारी दोकान बंद छलै खुले, मतलब एके गो दोकान छलै ओकर, हमरा में एके गो सिगरेट। कोई बात नहीं, कोई बात नहीं, इहे में काम चला लेबै। सुनू ने, हम गेलियै चखना आनै लए, चखना नहि मिललै। कहलकै कि आइ संडे छियै ने, दोकान आइ बन्द छै। हाँ हाँ। लहिरा गेल छै तऽ कहलियै चल भाय कोई बात नहि, मिरचाइ लऽ लेली हन आ नमक लऽ लेली। ए, कोई बात नहीं, चलते। आ देखै छियै छोटका अयतै दारू लऽ कऽ तकर बादे ने। अच्छा, हमर दोस्त आबते होते दारू। हँ नेमहान, अहाँ चिन्ता फिकिर नहि करल करू, समझ गेलियै? ठीक है। खाउ पीऊ आ मौज करू, दुनियामे रखल की छै? किछु नहि। अच्छा लोक आर की कहत पता है? गाँव घरमे हमरा कहत अवंडी मौगी छै। अरे यार, हम तऽ दुनियाके हर स्वाद लऽ रहल छी की। हाँ, इंडिया। दारू के, तारी के, सोफिया के, इंग्लिश के। मुथुरबा। मुथुरबा पियेमे तऽ हम सब साल। ए भाई, तो मुथुरबे मंगावे के चाही लेकिन छोड़। मुथुरबे न, जब बिहारमे दारू बंद भेलै रहै ने तऽ खाली साला के हम दोगे दोगे खोजि कऽ सुबोधवा पिए कुत्ता छाप। लेकिन जानै छियै, जतऽ जतऽ हमर अड्डा छै ने सबके पता छै जे शनिचरी ने पियै छै आ ओकरा चाही तऽ चाही रोज, ठीक ने? ताहि दुआरे एगो ने एगो फाइल ओरिया कऽ रखै छै। आ जतऽ भेजलहुँ हन ने छोटकाके, देखू लऽ कऽ आबिते हैत। अच्छा, आबते होते करो। हँ। खता रह गेलै दोस्त। पता नहि, हमरा बुझाइ एकरा भेजै छी तऽ झाड़ा तारा फिरऽ लगैया की कतौ। पता नहीं कि बुझा अपने पिए लगली। ए, अगर आज दारू लऽ के नहि आयत ने, अपने पी कऽ आयत ने, तऽ मुँह कान फुला देब मर्द मारे पर, ठीक ने? किएकि हमरा बुझू तऽ अखन टाइम भऽ गेल पियैके। छौंक छूटैत रहैए हमरा, छौंक। हमरा जब तक छौंक छूटै छै ने तब तक दारू चाही। कता छलै तो जल्दी आ ना। प्रणाम है चाची। आ आबि गेली, बैठ ठीक से बैठ। हम तऽ कहियै तू मारि लेले अथी। हाँ, आधा खत्म ना कर। देख लो, पूरा माल नहीं, पक्का नहीं, है। हाँ। मतलब अथी वाला बोतल में से आधा करके दिलका है ना? नहीं नहीं, बिहार में बंद है ना तो आइ कल ये ब्रांड है, ब्रांड है तो बाकी सब कुछ अबांड है। हाँ, सुनू ने नेहान, अगर हम घर पर जेबै ने फिर हमर बेटी देखतै तऽ चिल्लाए लगतै। कहले मत जाओ, आ स्टील वाला दूगो गिलास दुआरी पर रखल हेतै, लऽ कऽ फटाक से। ए अहाँ पियो ना, हम सब कम में पिए, ऊपर उठा के घोट के मेरा में। बोतले में? हाँ। बोतले में आ, मिरचाइयो लऽ के लिए तऽ नून मिरचाइ आ दारू देबै। सुनू ने तऽ तब एकरा साइडे करू, सब आदमी बोतले में मुँह लगा दे। ये भाई। देखी गेलियै रहए चखना ले, लेकिन दोकान बंद रहै तऽ हम की करि सकै छी? देखलिए छल फेकना के दोकान बंद। बंद रहै ना, तैं दुआरे नून मिरचाइ लऽ लेलियै। बढ़िया के लिए नून मिरचाइ काकी लऽ लेले तब ने नून मिरचाइ में डुबा डुबा के खायल जेतै। सिगरेट धरा। है, दारू पीते तब। हाँ। दारू एकदम ब्रांडेड ला देलियो। हाँ चरसो खूब दुकान वाला ना मुझे अगर ब्रांडेड नहीं देता ना तो हम ब्रांडेड बना देबे, समझ गेली? हमर नाम सुनते उछुल उछुल मुते है ना। हां कहलियो से तो जल्दी दऽ देलको। हम की पिए छी ओकरा पता छै, तै दुआरे दऽ दै छी। आइ नेमहान जी देखियो, आ छोट छिन छी, छोटे भऽ कऽ रहू। अच्छा हां ए पिए दही ना, ढार दियो कमे गिरा। हां बहुत भाई एक के पी लेते सब दिन के तू छुछु न रह गेले। की करबी काकी, कनी जे गिरे बर्बाद होय, हम पी लीतिए ना। एहे कनी कमे कमे, बाप केहन लगे काकी? एहे मार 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 मार। अच्छा लगे है यो माल, लेकिन करगर छी माल टाइट हो दो। मारो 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 मारो। पियो पियो। की भेल कुटुम यो? ज्यादा करगर है यो, करगर माल है नेमहान। हमरा अहाँ के बुझाय एक्सपीरियंस नहीं छै। नहीं नहीं नहीं, बाप जिंदगी में आंख नहीं देखली रे दारू के कभी की नहीं। अगर पचैया त पी रखला बैठ जाय छै। जा उठो उठो। ए सक्सेस इंजन नहीं है चाची, सक्सेस इंजन एकर इंजन जवाब दो देन है। नहीं धिया पुता छी ना, हतरी कमजोर छै। हां हमरा तोरा त सब दिन के आदत पड़ल की डेली धकील। हां सिगरेट दबा ला। ए मेरा जान है ये। हां दामाजी अरे बाप रे चाची चल गया। ओ पुन्ना भैया, ए चाची पुन्ना भैया ऐसा बिया पीले में उल्टे छे। नहीं भैया, अरे कनी दौनी करे छले ना बाबू, कल के दौनी को देला, कनी दियो ना, लेट भ गेल। आय देखो अभी अभी जिंदा है तो जिलाने दो। बुआ कनी कनी सिगरेट देना बुआ, बुआ बुआ कनी सिगरेट पी लेने दो। जिंदा है तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने। अब हमारा नशा लग गेलो। अब बच्चा सब में बात मिला जाए। एगो गाना गाइए ना चाची, एगो गाना गानो समझा। सिगरेट आने पू जाते चाची, एगो गाना गाइए ना, कनी गाना बढ़िया वाला गाना दे। रे सार तोरे छी कैला ओकरा चाची के दारू है ई। तोरा बाप के चला ना बाजे ना कि लागे इंडिया से करी दुकान लगे। चाची ये बहुत आम नहीं पियो, अब अहाँ के चढ़ि गेल, आब हमरा पिए दिअ। आए अभी हमको नहीं जाना है, लाओ उधर। हां हां बाबूजी आ गेलै। आके my दौनी करला भेजने छला कि एत कथि करला भेजने है? आय आय कौन बोल रहा? तो my गए कौन बोल रहा? बाबूजी अच्छा की भेल बाबूजी? ये काकी ये कनियो लाज नहीं होई है? आय जाब सबके संगे त पीबे करे छलियै, आब दमादो के संगे बैस के पिए लगलियै। हां सबके संग। अहाँ कैला एलियै त अहूँ पिया। तोरे बजबै लागि ओ भैया बाबूजी मारो वो मारे छो मांग के मार खाई। हम केला पीबै? आज के लाज नाम के कनियो चीज है कि नहीं है? लटका दिया हमरा मुंह काट के बस के चलियो ना, चलियो ना खेती पर बजबै। कहाँ चलिए कनी खेती ना भेज दे छले चाची, हम जाब कनी दौनी कराबे बाबू के दौनी करबे। छोड़ो छोड़ो, एकरा त लाज नहीं होई कोनो गट्टर में देखी ना। हां हां ये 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 लाज नहीं होई दामाद के सामने दारू पिए छे से की कहे दामाद? काहे के दामाद हां हां भैया जल्दी आइया। एगो हाफ लेने। हाँ ले। हाँ, एगो एते गो आरो फूल लेके हम आइए। बना दे ना के हाफ लऽ के आबै दै छै। आप टाटी वाला ए चाची जाइ छै अहाँके बेटी के कहै लेल हम, बुझलियै कि नहि? ए हाय किसान मामा। ए जाइ छी ना के घरवाली के कहै लेल जे दारू ए, लै छै। हमरा हमरा अहाँ पकड़ के लऽ चलू, गिर जायब हम। गिर जा तऽ गिर जा ना, बाबू के नाम लऽ कऽ गिर जाय हैं। ना ना, अपन अहाँके हम अपन ससुर के नाम लगे पीलियै, अहाँके बाप के। ये बोल रहा है अपन को क्या? चप्पल सुनै छी ना? बाप रे, ओकर घर वाली चले, आब तऽ हमरो घर वाली के जेते कहे। हमहूँ जाइ छी आब। हाँ जाओ, हम दोनों पिएंगे। ए, एक पैक कर दो तब जाएंगे। हाय चल। अब नहीं है, जाओ शाम में फिर मिलेंगे। लेके आ जाना, फोन कर लो। ठीक ठीक। सामान से। हाँ, अब अपन दोनों पिएंगे। किसको डालिए? बाबाजी एगो हम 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 दिल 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 अजन दे दे बोले रुमाल हम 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 दिल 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 जान दे दे बोले रुमाल। माँ जी एना नहि करू, अहाँके बेटी देख ला तऽ फेर की कहतै? बाले। नमाज। हाँ। आज तक जो भाई गांव के आदमी ने हमरा को हाँ। बेटी के। हाँ, कौन बोलेगा? अपना पिता अपना पाएगा पीटेगा, जिसको क्या लेगा? अपना पाएगा पीटेगा, अपना पाएगा पीटेगा ना, कोई नहीं बोलेगा। रास्ता नहीं बोलेगा कोई, अपना पाएगा पीटेगा। हाँ, मुझे पीने का आगे की करै छै तू? काल ओकरा साथे देखैलो दारू पियैत, काल ओकरा साथे सिगरेट पियैत देखैलो। ई मतलब की कहानी करै छै यार? कोना तू? तोरा मतारी भऽ गेलै। हाँ, कोना तू? चुप रहियो तू। शादी अपना ला कैलही, हमरा ला कैलही कि केकरा ला कैलही से बताही तो। तोहर मैं छियो। हाँ। तू हमर बैड। हाँ। बैड छियो, बैड मैं बने माय बने के कोशिश तो हम नहीं करै छियो, लेकिन एहन देखिए ना दुनिया में एहन केकर मतारी है से बताही, एहन के किरदारी करै छै से बताही तो पहिले। आँय? हाँ, ला तू भी। गाँव समाज केतना हाँ, छै? तू भी पियो लो। आँय? हाँ, पियो, तुम भी पियो। आँय? दो। अगे एगो पर तू जमाई के जोरे पियै छै एकदम ना कटवा के चार बगल से घिना करे तू बदल। हाँ। सुगा सही। तुम कौन तू बोले? आई चल घरे, हम बताबै छी। उठ उठ बजा। हाँ, घर जाने घर नहीं जाने का। हाँ, नहीं जाने का। जा दमाद मिल के ना एकरा तनियो सन लाज लागै छै। हाँ मम्मी जी, बगल हम पर आते हैं। टाटी वाला हम हवाई आते हैं, जहाज। रुको। चल आज तोरा हम घरे बताबै छी, चल तू तऽ आ न बुढ़िया, आ तू पहिले। मम्मी जी, चल। आते हैं, आओ, मोबिएगा। ए मम्मी जी के बच्चा चल। यार रुको ना तू। टाटी वाला जल्दी चल। पूरा पूरा दर्द हो गया।